पुरवा बहैया मच्छर कटैया राति राति भरि नहीं नींद आबैया समधिन बारा मन परैया यौ मीता यौ समधिन बारा मन परैया ये समधिन ये। कते दिन के बाद हमर समधिन आबे है आ ई पकल पकल दाढ़ी देखते तो फरकिए नहीं देता। हाँ का हमर कते की समझ का हम जमाना का हमार समझी बूढ़ छु तो एकरा के देखता हैं। इएह खातिर हम अपना दाढ़ी काला कर लै छियै आ 16 के उमरिया निकालि लै छियै। हैं चढ़ल जवानी चढ़ा लेबै। हैं समधिन बड़ा याद पड़ैया। बाबूजी देख हम तसला सौंसे घर में खोजले घुरै छै। की भेला की ये तसला हम खोजे छियै मजे लागी आ ही लेले छथिन तसला। तसला के की काम याना मजबै नै एमे भनसा नै बनतै। देखै नै छियै कि हम काम कर रहल छियै। कोन काम करै छथिन ई दाढ़ी हम रंग रहल छियै। दाढ़ी दाढ़ी किया रंगै छथिन पकल पकल दाढ़ी के ओनाहिते दाढ़ी देबै ने कुटमैती आय। कोन कुटमैती जैथिन पूरा बात खोले के बोल दू अहाँके। हैं आ समधिन आबि रहल है ना। ओ हमर माय आबि रहल। हाँ त माय आबि रहल त देखिन तसला जाथिन चौक चौराहा से कुछ कीन के लाबथिन। ई पकल पकल दाढ़ी में देखत अहाँके माय त भरकिए नै जेतै यौ। नै नै हमरा नै मोन पतिया जे हमर माय आबे किया कि हमर माय है त हमरा पते नै है हिनका बड़ पता भ गेल। समधिन हमरा फोन केने रहै। हां राते में समझ आबि रहली त कैला ने हमरा कहलखिन जे हां अहाँ आ समय समधिन ले तरुआरी बनेलियै कि नै त हमरा मालूम छलन तरुआरी बना लियो। बाबूजी एहन बात छलै त हिन कैला ने कहलखिन आगे से जे कुछ ओइ घर में था ने तरुआ बरखरुआ बनाबेला जाथिन चौक चढ़ा के इनका कुछ लाबथिन त बेसन उसन बैगन उगन तब ने हम तरुआ बनाबै। आ रात के बैगन रे से सैत गेल है उ चोखा बना के देली ने रात में। आलू है ने एगो आलू ओकरा बना दियो। एगो आलू से हम नहीं बनबै किया कि हमर my ओते स्मार्ट है के नहीं हम आलू तालू के नहीं खाय छै। हमे नहीं खेबै हमर समधिन खेतै उएह छ हमे नहीं खायब। त आलू के तरुआ हमर my नहीं खाय है ना तब कथी के खाय कटहर के। कटहरो के नहीं खाय बैगन के बैगन आन देथिन कोबी आन देथिन आ उ कदुआ कतरकी वाला। अच्छा ठीक है बाड़ी में है ना अपना बाड़ी में उ तोड़ के बना दियो। नहीं है बाड़ी में। ए बहुत दिन पर हमर समधिन आबि रहल है। बुझलियै जल्दी चौक चौराहा जाके नाश्तो पानी कम से कम ल के आथिन हमरा my ला। ठीक है आबि रहल है बुझलियै। हां आ समधिन एक रति ने दिक्कत है के चाही बेचारी कते दिन के बाद आबि रहल है। हां त हमर my है त हमरा नहीं ओते जुआर अबै छै हिनका केला जुआर अबै छै तसला देथिन ओकरा ओकरे खातिर त हम एते कर रहल हियै। हां हां मरवा त मरलै हमर बाऊ दुख दे के गेलै जवानीये में दोसिया नीक नहीं हेतौ जवानीये में रोग घुसा के गेली नीक नहीं हेतौ तोरा। हम त हियां पर आके एकदम अचक में छी। ई रास्ता जाओ कि ई रास्ता जाओ हमर बेटी के गाँव कोन गाँव पड़ै छै कोन रास्ता छै बिसरि गेली। जब से हम बेटी के बियाह भेली तब से हम कभी एली नहीं रास्ता में लेकिन हमरा देखल नहीं केना जाओ नहीं जाओ। सुनो सुनो बौआ कनी। हाँ हाँ की बात यानी कि हम समधी ओतैलिए। समधी ओतैलिए? अरे कौन समधी कहू ना त। यानी कि हमर बेटी गाँव में बसै छै। ओ बेटी है त बहुते के यहाँ बेटी बसे है कोनो अहाँ के नहीं बसे है जाय के है केकरा होता से कहू ना। ये समधी के नाम बतबै छी। समधी के नाम छै कछुआ। ओ कछुआ काका के यहाँ जाय के है? अरे त कहाँ 10 कदम जाओ ना उ जे मकान देखै छी उजला वाला उनके है ना ओ मकान। हाँ हाँ उनके है जाओ। हाँ हाँ अहें के आब कछुआ जी के कक्का के है। अच्छा बुझियो मतलब कहियो नहीं आयल छलिए की पहली बार एलिए? कहियो नहीं आयल छलिए हम पहला बेर एलिए। एते दिन भ गेल बियाह के हमरा बेटी के लेकिन की कहू मन भ गेल कनी बेटी के गांव घूमे के तै दुआरे एकदम। लेकिन सही धैस के अहाँ त लगली कोई अहाँ केकरो बेटी पुतोह है लेकिन अहाँ समधिनी वाला समधिनी वाली छियै से त हमरा नहीं लगै छल। ठीक है कोई बात नहीं जाओ। एहन सन कोन बात नै छै एना की बुझलियै ने माने हमर बर बेटी छै त पहिला बेटी के बियाह केने छियै। ओ पहिला बेटी है तै दुआरे। अच्छा जाओ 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 ये रास्ता है। अब भूत लेबै त ना? नहीं नहीं जाओ ना सीधे 10 कदम के बाद उनके घर छै जाओ। अच्छा। अच्छा ठीक छै। रास्ता पेरा नहीं बनल है ताहि दुआरे गाड़ी घोड़ा नहीं चले, की हाँ, तो करबै, कनी भाई, दिक्कत हो जा है, इहाँ मोर बाप ओहिला राति नहीं अथी करब। भूख लागल गाँव घर के जाओ, हाँ सीधे चलि जाओ। अच्छा ठीक छै, तऽ जाओ जाओ। जाइ छी कन गिरदा के तऽ रास्ता पर बता देलक हमरा। हे भगवान, कोन मुसीबत में हमरा लाब के फंसा देला, कोन मुसीबत में लाब के फंसा देला। ई बाबूजी के खेलकरा वाला चाल हेबे है बुढ़बा के, झूठे के कहलकै होत कि जे माय अबै है। खाना पीना बना के पूरा रेडी कऽ के हम रखले छी, इंतजार कऽ रहल छी जे हमर माय आयत, हमर माय आयत। एहि बुढ़बो के भेजलियै चौक चौराहा पर से कुछ नाश्ता पानी लऽ के आबेला, सेहो ने बुढ़बा आयल है बर तक के, सेहो नहि आयल है। की करू, खेलकरा भऽ गेल बुढ़बा। जहिया से बुढ़बा बुढ़िया मरले है ना, तहिया से बुढ़बा खेलकरा भऽ गेल है। बोले के कुछो बोलतो कुछो, चले के कहनू तऽ चलतो कनहू, एकदम से नरभसा गेल है, तेना करैत रहै छै। बुढ़बा के चाल देख के तऽ पगलायल छी खुद हम, आ माय के इंतजार करै छी। की इंतजार कर छी? माय। की बात भए गेल? आबि गेलही? हाँ, आबि गोर गेली। लगत छै। नीके रह, नीके रह, सोना घर के। कथी के टेंशन भऽ गेलै एते, हाँ? आगे तू चश्मा उश्मा लगेले छै गे? हाँ। आगे हम तोहर बेटी पूरा साधारणी रूप में छी, आ तू बुढ़ारी में जे घिउढारी 10 टाका करै छै, लोक 7 टाका घिउढारी करै छै, आ तू 10 टाका 20 टाका करबे। ई तू चश्मा उश्मा लगा के जे समधियाना में एली, हमर नाक कान काटबी गे? जा जा, एना केला बोलै छी? माने तू पहिला बेटी छी तऽ माने हम बूढ़ भऽ गेलियै एखन तऽ, हाँ? तू की ने- अपना पर छी थोड़े, तू तऽ गार्जियन पर छी, हम तऽ अपना पर छियै, तऽ जेना मर्जी तेना चलेबै, जमाना नहि देखै छी केहन छै से। गदैया गदैया गे, एना नहीं चल ना, कियाकि हमरा ससुराल के आदमी से दुस के मारि देतौ। कथी लए? जे फैशन अहाँके छै गे, फैशन अहाँके के माय अहाँ जते नहि करै छै तते के अहाँके माय कऽ के चलै है। हाँ आगे एहन बेग हम नहीं टांग के चलिए, ई तू किन के ले हगे? ये तोहर बाप खरीद देने छौ गे, हम कैला खरीदबै? फैशन के दुनिया के ना करे चलल छै। गे की करू गे, तोरा देख के तऽ हमरा दाँते औरी कटै छी। कथी लगै, हम कुछ केलियै हँ तोरा? नहीं कुछो कहलियै, बैठ बैठ। तखन कनिया हाँ आबि गेलखिन। अलिया ला ई मुड़ी समधी समधी चल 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 चल, ई की करै छथिन? बाबूजी बाबूजी हमर माय छलै से तुम गला मिलबे नहि केलियै, प्रणाम पाती कऽ समधी लेलियै। चश्मा लगा के लियै। शरम नहि लगा, हमर बेटी छै लगमे चश्मा, अहाँ लगेल छी, हम नहि लगाउ चश्मा। अब बड़ा ठोरंगा है भी लगे या नहीं ये समधी। ई बुढ़बा के चाल देख के आरो हमरा मरे के मन करै है, जीते जी हम मर जेती रहे। ई केना करै से नहि जानी। कनिया की कहै आ छथिन? देखियौ समधी ले ला बना दियौ। लपथिन अखने आयल देखियौ देखियौ केना करै एना के ककरो बैठ भेजलियनि हिनका, हिनका चाल देख के हम करै छी। चौक पे 10 गो आदमी रहै छै, बैठे छियै, चाय पान चढ़ै छै, की है समधी? हाँ ई बात तऽ सही हाँ। कहै छै, मर्द पुरुष जाइ छै चौक पर तऽ ओना के तनी लेट हाँ। जाइ छै। अच्छा टेंशन नहि ले। हाँ तऽ तू कनी हटि कर रह हमरा ससुर से। से बात छै, समधी जवाने छै नहीं ये समधी। चलू बाबूजी बैठू ना। पहिले कहै छी समधी, हटि के रहू ना हमर देश से। जेहन सोचने रहियै भगवान ओने हमर समधिन देलकै। एहिके मतलब? देखियौ शकल हमर नीक लगैया अहाँके? शकल तऽ ठीक है। बाप रे बाप, हम नहीं सोचने रहियै कि समधी एना कते गुड समधी। से बात है, हाँ। अहाँके चेहरा बहुत नीक है, पता है? की? रसियन जाके लगै छै अहाँके चेहरा। एगो बात है समझी, हाँ भरि गाँव से लेडीज से अहाँ कोन जड़ी बूटी खाइ छियै जवानी चढ़ैया लागैया, 16 के उमरिया जवानी। गे माय हाँ चल कथी तू हियां ऐ, पर गप सप अहाँके की बाबूजी भेल? सठिया गेल छथिन, चल चल खान पियन खाइए। बुझ खाना पीना बनलै? हाँ बनैले हाँ तऽ छियै। दियौ दुनू प्राणी खा लै छियै। ए दैया के दैया पूरा सठिया गेलै गे माय गे जा, माय। जा, जा, जा। दुनू समधी ना समेत खा लै छियै संगे। हिनका लाज शरम नहि होइ छनि, आँय? बेटी पुतहु तऽ एहन एहन बात बोलै छथिन गे माय। हाँ। ओकरा बाबूजी के नहि लाज शरम होइ छै, तोरो तऽ कम से कम विचार होइ के चाही जे तोर बेटी है। अब की करबी समधी, बूढ़ छै भसिया लोक छै। समझी तऽ मुँह झपै है, तू मतलब कि जे चश्मा लगा के देखबै छी हमर समधी के। समधी कोन बूढ़ है, जवानिये तऽ है, एखन अभी के जवानिये जमाना में चढ़ल है। बूढ़ा लोक ढकै छै समधी के। हाँ। बुझलियै दैया? समधी। चना चना खाना खाइए, चना आराम कनी करिए। सुन ना, कनी हम समधी से कुछ कुछ ये कनिया खाना ला दियौ ने संगे खा लै छियै। दैया दैया चल चल। ऐ ऐ ये समधी बाबूजी सठिया गेलखिन। अहाँ सठिया गेलियै ये समधी के दियौ ने बात आर करबै एक राति गाँव घर समाज पूछबा। चल चल बिस्तर लगा दे छै, बिस्तर लगा दे छै। बेटी के सामने में कनी करू। जरूर है बुझलिए। हां आब नहीं लगे बर्दाश्त है। चुप, एहन बात नहीं बोलू अभी, हमर बेटी सुन जेतै। जल्दी एबे बुझलिए। ठीक छै, ठीक छै। गे my गे, बाबूजी के बात सुन बता सुनते रहबे। चल खाना पीना खाइए। बाबूजी हिनका कहलिए ना बथानी पर जाइला माल जाल के देखेला। समझी ना ले तो समझिन से बात नहीं करबा। ना समझी ला, समझी ला जाथिन हुआ बथानी पर जाथिन। बुझ बुझ जेना लागे छै घर के हम आदमीए नहीं छै, कुत्ता बिलाइ छियै जेना धकेल देलकै। हाँ चलू ने, अहाँ डायरे डार चलू तऽ हमहूँ पाँते पाँच चलब। आइ समधिन से सब बात करिए के अच्छा रहबै। हमरा एक फुल नीक नहि लगैया समधी हमर चलि गेला दूरा पर से। तनी हम फोन लगा के पहिले हम बात करै छियै समधी के, बोलबै छै हमर बेटी तऽ अखन घर में छै ने सुतल पड़ल। हेलो हेलो, हां कहाँ छियै समधी? समधी हां की भेल? की कहू अहाँ के तऽ हमरा मोन नहि लागैया, केना अहाँ चलि गेलै हँ। अहूँके बिना हमरा मोन नहीं लगैया। कतऽ पर छियै? हैं? कतऽ पर? दूरा पर छी। आउ ने तऽ। पता है छी दूरा पे आ जीवन है यहाँ पर। तऽ हमरो खूब ध्यान लागल यऽ अहाँ पर, कनी जल्दी आउ ने घर पर। आबै छी। अहाँके बेटी कतऽ? हमर बेटी सुतल छै घर में। हैं? घर में अहाँ तऽ छटपटाइ छी अहाँ लागी, बुझली कि नहि? हमहूँ सरपटाइ छी, पता है हमहूँ अहाँ ले सरपटाइ छी। तऽ जल्दी आउ ने। ठीक है आबै छी। किधर छियै बेटा? यहाँ गेट लगल छी बैसल। ठीक है आबै छी। जल्दी आउ कनी, घर के गेट लग छी। ठीक छै राखू। ठीक है रखू। ठीक छै आ जल्दी। बाप रे बाप, कैसे तऽ छटपटायल घुरै छी। समधी नहि छै हमर बेटी सुतल छै। अरे बेटी कतऽ गए? सुतल छै, सुतल छै। चलू पता है अहाँके बिना हमरा मोन नहीं लगे। हमरा खुद नहि मोन लगैया, हम भागि के अपना गाँव पता है आ फोन केने रहियै ने हां तऽ हमर कलेजा ढुक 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 मारे। की कहै छी? चलू दुनू रात शादी केने छै भागि के। चलू ने। हैं? हैं? हमरो मोने करैया घुसिया तऽ चलि गेलै जवानिये में रोग लगा के। तऽ हम ओ तऽ बाहर छै। हाँ। केना कहै छै पहिले खसबै जल्दी जल्दी। चलू बहुते दिन केना भऽ गेलै छै। घुसिया कुछ नहीं रख अपना के चल कुछ उधर आई की। बुझियौ केहन समय चलि एलै से नहि जान। आँय जिधर जाउ तऽ फलामा उड़ि गेलै तऽ उ उड़ि गेलै। ये भौजी ये की भेल? सुतले छी? आँय यहाँ की भेलै नहि भेलै अहाँके ठाव पता है? जुलूम भऽ गेलै जुलूम। की बात के जुलूम भऽ गेलै? अरे अहाँके my आयल छल यहाँ? हाँ हमर my आयल है। हाँ my आयल है ने, कछुआ कक्का से बियाह कऽ लेलक अहाँके my उड़ि के। गदैया गदैया बियाह कऽ लेलकै? हाँ हमर ससुर से? हाँ ये हमर my. भरि गाँव हल्ला भऽ गेलै अहाँके my बियाह कऽ लेलकै कछुआ कक्का से। ये बौआ जे बात के डर छलै वएह कऽ लेलकै। हम बुझै छलियै हमर ससुर है ना बहुत धीरे धीरे दिने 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 सटिया गेल है कक्का। ओ तऽ मालूम है जहिया से कक्का के घरवाली बढ़लै तऽ सटिया गेलै। आँय जब ओहन तरह के बात छलै तऽ अहाँ अपन my के जे बोलेलियै छल तऽ निगरानी में रखती रहा ना। लऽ गेल छलै बौआ घर में लऽ गेल छलियै आ हम कहलियै की से गे माँ हम कनी सुतै छै। तऽ कहलकै अच्छा तू सुति रह तोरा गोठार में हम सुतै छै। देख के फरार भऽ गेलै। एहन होइके चाही। गदैया गदैया ये बौआ ये नाक कान कटा देलकै हमर माँ ये। बुझियौ हे भगवान। हे भगवान।